हायर एजुकेशन के सर्च में बहुत समय जे फंड मिथिला में अबैया से सेहो फंड अहाँके मिथिला से बाहर चलि जाइत अछि। अपना से प्रयास करबाक चाही जे मिथिला में higher and technical education, medical education के इंस्टीट्यूशन केना बेसी से बेसी अपना मिथिला में होयत। आइ आइ कोटा कोटा एखन एजुकेशन के हब बनि चुकल अछि और 80% हम कहऽ चाहब 80% स्टूडेंट्स और 80% टीचर अहाँके मिथिला से जाइत अछि। अगर हम सब एहिठाम क्वालिटी इंस्टीट्यूशन अगर खोले छी तऽ सिर्फ मैथिले के लिए फायदा हेतै, बल्कि पूरा देश से स्टूडेंट्स अहाँके मिथिला में आबि सकैया, जैसे कि एहिठुमका इकोनॉमी के इम्प्रूवमेंट हेतै। तेसर समस्या अछि अपना सबके quality health, quality health institution, quality medical institution के लेल। स्वास्थ्य के समस्या से पीड़ित भऽ कऽ बहुत सारा मैथिल महोदय कहलथि, अपने सबक रेस्पॉन्स से प्रभावित भऽ कऽ हमर माननीय अध्यक्ष श्री प्रेमचंद झा जी कहलथि जे एहि रेस्पॉन्स से हमसब काफी प्रफुल्लित छी और एहि मैथिल समन्वय समिति के विचारधारा के घर घर तक, हर हर व्यक्ति तक पहुंचावे के लेल मैथिल समन्वय समिति हर पंचायत में शाखा प्रारंभ करत और हर शाखा में एक शाखा प्रमुख रहत और वार्ड मेंबर्स रहत। हम अपने सबसे निवेदन करब, जय पंचायत में मैथिल समन्वय समिति के शाखा अगर प्रारंभ करे के अछि से हमर अध्यक्ष महोदय से और हमर कार्यकारिणी के सदस्य से अपने सब कांटेक्ट करी। विशेष समय नहीं ले ई कहे जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार, जय हिंद। फिर से कहियो जय Mithila. Thank you very much.